मुदा भविष्य पुराण में उल्लेख छै जे भारते जवना क्रांते निर्देष्टुम सतपंथम नृणाम हरि कबीर नामना कला भव तरिसति बंधनादि जाति भेदादिरुनमुक्तम निर्न कलोकिलम वक्तुम तत्त्वम कबीर सन्नम पद्ये पादुर भविष्यति। एकर अर्थ होइ छै जे भारत जवना क्रांति, भारत पर जमन का आक्रमण होगा। ई भारत हिंदू के स्थान मानल जाइ छै, तऽ हिनकर नाम हिंदुस्तानो छियै। एहिठमाक बसनिहार लोक के आर्य, आर्य से हिंदू, माने ई हिंदू के एकटा भूमि छियै। श्रोता समाज ध्यान देबै, ई भविष्य पुराण उल्लेख कर रहल है जे इस भारत पर जमन का आक्रमण होगा और यहाँ का निर्देशतुम सतपंथन नृणाम, यहाँ का जो सतपंथ है मजहब, ये वैष्णव धर्म है, ये संत मत है, धर्म मत पंथ है, ये समाप्त हो जाएगा, निष्प्राण हो जाएगा। तो इसको पुनर्जीवित करने के लिए हरि कबीर नामना कला भवत सती, वे पूर्ण ब्रह्म परमात्मा हरि कबीर के नाम से प्रादुर्भाव लेंगे। हरि कबीर नामना कला भवत तरिसति बंधनादि जाति भेदादि ऋणमुक्तम, ये मजहब पंथ जाति पाति संप्रदाय सारे विवादों का विनाश करेंगे, खंडन करेंगे और वक्तुम तत्वम और यथार्थ तत्व का ज्ञान देने के लिए, यथार्थ सत्य का बोध कराने के लिए कमल पद्ये पादुर भविष्यति, कमल के पत्ते पर आकर बालक रूप धारण करेंगे। ई श्रोता समाज भविष्य पुराण छियै, तब वही भविष्य पुराण के मुताबिक अहाँ सबके सदगुरु कबीर से कने जयंती में परिचय हो जे ई साधारण एकटा संत नहीं छथिन, संत रूप में साक्षात पूर्ण ब्रह्म परमात्मा सतपुरुष के अवतार छथिन। जे आइ भारत के भूमि पर हिंदू मुसलमान के विवाद के, मंदिर मस्जिद के विवाद के, अल्लाह और राम के विवाद के, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र जातिवाद के और विभिन्न प्रकार के धर्म पर रूढ़िवाद के, अंध परंपरा के श्रोता समाज ऐसे ऊपर उठाकर सारा विश्व में एक समता ज्ञान, विश्व बंधुत्व के ज्ञान करेलखिन, जे हिंदू के भी गुरु और मुसलमान के भी पीर करेलखिन। श्रोता समाज ते हिनकर नाम सतगुरु पड़ल। हिंदू के गुरु और मुसलमान के भी पीर कहावे वाला अरे भारत के भूमि पर कौन फकीर वाला? कबीर, जे हिंदू के भी गुरु और मुसलमान के भी पीर, और 7 दीप 9 खंड में सोहम सत्य कबीर। श्रोता समाज अहू सब जतेक मानव मात्र छी, कबीर जयंती न छी, अहू सब कने चेतना लिया। सारा विश्व में बसनिहार अहाँ सब अखन के जनगणना में 11 अरब छियै, मुदा कुछ आदमी हिंदू तो कुछ आदमी मुसलमान, कुछ सिख, कुछ ईसाई कहाबै छियै, ई नसारा यहूदी बौद्धिस्ट कहाबै छियै। मुदा कबीर जयंती मना और एक विशेष ज्ञान लिया अहाँ सब, जे अहाँ सब अलग अलग कहै छी हम हिंदू छी, मुसलमान छी, सिख छी, ईसाई छी, विभिन्न मत पंथ में छी, मुदा सारा विश्व के अंतर्गत बिल्कुल व्यापक दृष्टिकोण से और बिल्कुल बिल्कुल समता दृष्टिकोण से, निरपक्ष दृष्टिकोण से यदि चिंतन करू तऽ अहाँ सब सब केओ एक छियै। ओ की छियै? अहाँ सब मानव छियै।